रे जान रे जान बैसी रे गेलै कदमा बिरछिया रे जान झिझिर झिझिर बहा लाई सीतला बसतिया रे जान रे जान सीतला बसतिया रे जान रे जान आबिर गेलै निनिया बैरनिया रे आ फिर से घोंपो, रे जान दुखाइया। आबिर गेलै निनिया बैरनिया रे जान उतर हिरा से जयलै एक नटिनिया रे जान रे जान एलै एक नटिनिया रे जान रे जान रे जान बैसि रे गेलै कदम बिरछिया रे जान रे सुन ना रे बाप रे अरे ओहो में फूल पर आइबी ये चट्टे कैस का घोपल जैसे दुख है ये अरे त तनी दुखैबे ना करतौ आ मर मर जे जबही त साथ में कोई ना जतौ ई गोदन में ना साथ में जतौ रे से तऽ सहिए कहै छियै अरे हाँ रे गोदना के अपना हिया बहुत बड़का स्थान देल गेल छै रे गोदना कनी ना कनी से लोग गोदाइए लै छै गोदावे के चाही देखै छी आपके जुग जमाना आते हैं कि सब गोदनमा छोड़ देलकै गोदवावे के ला उ हाथ में पार दियौ बुजुर्ग सब कहै छलै कि जाहि समयमे अंग्रेज शासन करै छलै ने हाँ रे तऽ हिंदुस्तानी लोक बेसी गोदने के यूज केलकै अरे हाँ रे आप तो लोग सब की कर देलकै कि गोदना कोई गोदैबे ना कर है आ जखने बदन में गोदबै छलै गोदना तऽ अंग्रेज ओकरा छुए नहि छलै ओकरा पर जे कुछो नहि दबाव करै छलै ताहि दुआरे हमें पार दै छौ की हँ आ सुन ना कहू ना उ चंपा पुल पर आलियौ ना तो ओकरा सौ रुपया लेबो आई चमेली पारबौ ना त एकरा 200 रुपया लेब 300 रुपया लेब पाइ के लेल अहाँ टेंशन नहि लू अहाँ खाली गोदू अच्छा अच्छा चल तब तक तू हिम्मतगर बारे रे अरे ले लेकिन हे के ना धीरे से घोप अरे ना दुखा देबो रे तनी मनी दुखैबे ना करतो झाड़ देबो ना त ठीक भ जतौ हां ठीक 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 अच्छा सुन ना एक बात पूछियो कहू ना कहू अरे तोरा आंगन में एलियौ ना त तखनी से कोई नहीं अलो रे तोहर माय बाबू कहाँ गेलौ रे कहाँ गेलै हाँ अरे बचपने में माय बाबू जे है हाँ बुझलियै हाँ हमरा छोड़ कऽ चलि गेल अरे ना मतलब जिंदा ना नहि हे भगवान ई का कलू अच्छा चल इतना इतना ऐसा ऐसा बहुते के होय है रे बहुते के घर में ऐसा माँ बाप न है चल ओइ के ना टेंशन कर बियाह भेल बारे तोरा बियाह हो नहीं भेल है हमरा बियाह ना भेलो नहीं अरे तो बियाह कला ना कोर ले ले रे केकरा से करतियै बाबू रहते तब ने कतौ देखा सुनी करतै आ हम लड़का भऽ कऽ लड़की खोजतियै ई सूट करै है अरे उ तो तू ठीके कहलही एगो बात कहियो कहू अच्छा अच्छा एगो चंपेली फूल पार दे तब तोरा से गप करबो रे इला हाथ ठीक। हाथ ला हाथ ला गोदाना गोदौनी की छले बेगे नटिनिया रे जान आबे। रे जान की छले बेगे नटिनिया रे जान रे जान किएर लेबे काना दुन सन मारे जान रे जान किएर लेबे काना दुन सन मारे जान गोदाना गोदाउनी की लेबे गे नटिनिया रे जान रे जान की लेबे गे नटिनिया रे जान रे रे जान की रे लेबे हमारा के बाजे रे जान रे जान की रे लेबे हमारा के बाजे रे जान नीक से गोदू गोदाना गोदौनी लेबो काना दोनों सन मारे सुनू ना। जान रे अहाँ जान जे- काना दोनों सन मारे जान रे जान और ले ले धान के रसिसवा रे जान ई रे लिया। जान और ले धान के रसिसवा रे जान सुना कहू ना रे तू तऽ बड़ मालगर पार्टी बुझाइ छै रे अरे यहाँ गीते जे गबै छी ने जे हमरा दिल के अहाँ मोहि लेने छी अरे सुने ना बुझली अरे सुने ना कहै छी यौ हम्म रे की करे एकरा के एकरा के न हमरा सएह से ज्यादे मलगर पार्टी बुझाइय उमर दाबा हमरा के चार चोरी के मार मारैय और गाड़ी दै हती कोनो काम कर्म के नहीं हती आ मार मार के तो हमरा देह फोड़ दैय नहीं एकरे से हम बियाह कर लेबै ना तऽ मर्दबो ठेकनी आ जेतै और हमरो लागै कि सुख के दिन आ जाए। रे सुने ना रे। हाँ हाँ। अरे हमें केहाँ लगलियो तोरा? कथी? हम केहाँ लगलियो तोरा रे? अरे अहाँ तऽ जे एते नीक लोक छी जेकर वर्णन नहि कयल जाइ है। अरे बुझलियै सुने कि ना नहि? रे, ओना तऽ हम भरि गाँव घूमै हतियौ, पूरा कथी कहै छै चौराहा इधर उधर चार चौहद्दी में घूमे होत, लेकिन रे मर्दावा तोरा पर हमरा दिल आ गेलौ रे। हमरो दिल अहाँ पर आबि गेल है। रे बुझली? सुने ना रे। कहू ना। हमरा तऽ बियाह भेल हो, लेकिन हमर मर्दावा ना तोरा सन हमरा ना मिललो। हमरा तऽ विचार है कि अहाँ के सैं के सुख नहीं भेटै है तऽ ओकरा छोड़ि दू। अरे तू सही पकड़लही। आ हमरा से कऽ लिअ। अखने देखलियै ने केना बढ़ा बढ़ा कऽ देलहुँ हन। अखनो चाही तऽ ई लिअ 500 रुपैआ। अरे जितना पैसा तू हमरा अभी दऽ देलही ना, हाँ। उतना तऽ हम दुइयो दिन में ना कमा सकबै। तें दुआरे न कहै छी कि हमरा से सेट कऽ लिअ। तू अकेले छे ना? अरे के रहतै हमरा घर में? ई रे हमर। आ हमरा से बियाह करबे तऽ कोई बाजतौ ना ना? के बाजतै? कोन बाप के बेटा के जे मजाल है जे यहाँ के बजतै है तऽ? अरे सुन ना। कहू ना। तऽ सोचै की छै तऽ हमरा तऽ मन करै हतियो कि तोरे से बियाह कऽ लियौ। हमहूँ वएह बात चाहै छी कि अहूँ हमरा से बियाह कऽ लिअ ताकि हमर दिन दुगुना आ राति चगुना भऽ जो जेतै। छोड़ देबै मनसा के। अरे तोरा कारण तऽ हम सबके छोड़ देबै, तू कथी छै? चल। चल चल चल। कहाँ हमरा ले जेबी रे? अरे हमरा घर में चलू। तोरा घर में? हाँ। चल। जब पहले- अहाँ सुन ना, कहू तू ना। पहले बियाह कर लिए घर में जाके तब तू हमरा छुइहे। ओना तू कुछो कर ले ना तो हमर गुस्सा उठले तो मार के देबा फोड़ देबो। चल। नहीं नहीं एहन कोनो दिक्कत नहीं होते। अरे हमरा यहाँ श्याम बुझली है ना, हाँ। तो यहाँ के हम बहु बुझब, बुझली कि नहीं? हाँ। आ जे यहाँ के मन होते उ सब ख्वाहिश हम पूरा करबे। रे हमरा ताज किस्मत बदल गेलो तोरा से मिलकर। तू हमरा पहले जे मिलल रहती ना तो तोरा से हम कहिया ना बियाह कर लेने रहतियो। हमहू तक कते दिन से मन में विचारै छली ई कोनो बेचारी हमर हाथ थामि लेतै ताकि हम सुहागिन भऽ कऽ बाकी के जिंदगी काटती, बुझली अरे कि नहीं? सोचे ना, चली। चलू चलू। इएह अंगना में अहाँ के घर वाली आयल छल, एक भिनसर एलै बुझलियै। आ देखियौ मोटा देखै छियै। इहे अंगना में आयल छलै हमर बहू? हाँ। तऽ जरूर इहे होतै। एक भिनसर आयल, अखन तक है इहे अंगना में देखियौ। के घर छी खोल। हो? के घर छी? खोल। ए ढोरबा भैया। हाँ। घर खोला ना हो। की बात है चुना लाठी रे? हाँ। अरे घर खोल, बाहर निकल, बाहर निकल। हो एगो गोदना वाली आयल छलै से कतऽ गेलै? इधर आ। की कहलियै? हमर बहू गोदना कहाँ वाली गेलै? जे आयल छला तोरा अंगना से कतऽ गेलै? गोदना वाली? हाँ, हैं? हाँ, रे सुने ना देखियौ। रे, रे ई मर्दाबा है हमरे। हो गया गे? का भेलौ रे? घर में की करै अरे छी? हमरा ए! के छोड़े ना रे। खबरदार खबरदार, कनिया यहाँ के छेल लेकिन अब नहीं है। आब भेलै हमर कनिया, हम भेलियै एकर से आ ई भेलै हमर बहू। तऽ फेर हम की भेलियै? आँय? हम की भेलियै? आब अहाँ जानू की छियै से। आय हो ढोरबा भैया। हाँ। तू ओकरा से बियाह केलह? अखने तुरते 10 मिनट पहले बियाह केलिए हन। हैं? हो ई तऽ गोदना वाली है, गोदना वाली रे से मर्दाबा बियाह तोरा केलह। आ, सामने में छोड़ ना हमरा रे। मारै हती, मार के भगानो रे। के? उहे मर्दाबा हमरा। ए, अहाँ के की मजा लै जे हमरा यहाँ बहू में सट गेलियै यौ? ए, भगानो रे। बहू हमर पहले छलै कि पहले तोहर बहू? हाँ? अहाँ के बहू छेलै, हम तऽ सएह ने कहै छी, अहाँ के बहू छेलै लेकिन अब नहीं है, बुझलहुँ कि नहीं? केना नहीं है? मौगी के पहले धरला पकड़ के। अरे हम ए, मर देबौ रे। पागल भऽ गेल यहाँ, 1500 लागल है, 1500। चत मार मारबे कि तो तू यार के भूल जेतै। इधर। रे मर्दाबा। हट कर रहू। हम एकरा से बियाह कर लेलियै ना जब तोरा पर तू हमरा रोज रोज पी के आबै छथि। हमरा पर मार। तू नहीं ए छोड़ ना रे मर्दाबा। हमरा- ए, हमरा पर तू नहीं रे मर्दाबा। मम्मी मारे। अरे मारे ना रे। अहाँ सिर्फ नाम के से छियै लेकिन अहाँ के सुख के नहि भेटलै एकरा, ताहि दुआरे बेचारी अहाँ के छोड़ि कऽ हमरा सुख से नहीं भऽ भेटलै गेलै। तऽ तीन तीन चार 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 धिया पुता केना भऽ गेलै? आँय? केना भऽ गेलै? चार चार तीन चार धिया टा पुता धिया है अहाँके? ओतऽ पर कानि रहलै घर पर मम्मी मम्मी। हाँ रे मर्दाबा हमरा होई। आगे छी बाप। छी छी ढोरबा भैया। पहले किया नहीं अहाँ कहली कि हमरा 2-4 गो धिया पुता है? ढोरबा भैया पहिले घर ए? चल। तू शादियो केला घर तऽ चल। तीन चारि धिया पुता के माय से आँय? घर चल। बाप रे मार छी, का छी, घरे छी। पर हम तोरा पिटाई करब। चल तू घर। हैया हट, हट। हैया देख लेला। ये गोदना बाली आब की उ सुनतौ ओकर घर वाला तऽ लऽ गेलै ये मंगनी में 1500 रुपया ठकि लेलकै बुझली कि नहीं सबके ठकते हो तोरे सन सन आदमी के नहीं ठक के लऽ जेतै कहावत में है कि सुख ने स्वगारत आ किदुन गेला कारत रुपैयो खर्चा केली आ कोनो सुख नहि परापैत भेल। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।